चलो डार्लिंग, मैं तुमको आज जन्नत का सैर कराता हूँ, चलो। हाँ। हाँ। ठीक है, चलिए। कितना अच्छा हो तुम भाई, चलो बैठो। भैया को, टीवी वाला बाबा को प्रणाम गो, प्रणाम प्रणाम प्रणाम। टीवी वाला बाबा के। अच्छा ठीक है, ठीक है, अच्छा से रहो। ई मैया क्यों गो? नहीं नहीं, तो अपना काम में ध्यान दो, मेरा सेविका है। ओ बाबा एलै, ओकरा कोनो डार्लिंग चीज इधर आओ। कोनो चीज के कमी नहीं होक चाही रामलाल। हाँ बाबा, कथी चाही गो? नहीं दे हजूर, कोनो चीज के कमी नहीं, कथी चाही? अरे क्या करे हो? कथी कहै छै? हाँ बा, ऑर्डर लेना पड़ेगा ना, ऑर्डर कथी कथी बाबा, कथी कथी? बुझाई छै you, अहाँ बन भेजू जल्दी। बाबा अहाँ बैठू, विलम्ब नहीं होना चाहिए। अहाँ बैठू, हम हाँ। सब व्यवस्था करै छी। 5 गोरा के ऑर्डर के भेजै छी अहाँ। हाँ जल्दी डार्लिंग। हाँ टीवी वाला बाबा, 500 पहिने पूरा कर। अच्छा ठीक छै, ठीक छै डार्लिंग। हाँ। एतऽ हम रेगुलर आबै छी। हाँ। अहाँ पहिल बेर एलहुँ यहाँ। बाप रे बाप, देखो टीवी वाला बाबा गो। हाँ हाँ, और चिकन उकेन लाओ जल्दी। तो कितना डार्लिंग ख्याल रखता है आपका ना? अरे बाप रे बाप, हम एहन ओहन बाबा नहीं ना है इन्हर का। हाँ, अरे बहुत। बाप रे बाप, बड़ी नामी बाबा है हम। वो तो हम जानते हैं। अरे पैर धोकर पंचामृत पीता है ये। हाँ। हाँ। बताइए। तुम कितनी अच्छी हो। बाप रे बाप। तुम तो कोई चमकती एते हो। दिन आके टीवी में देखे छलियै, आज तोरा साक्षाते देखली बाबा, प्रणाम। अच्छा ठीक है, ठीक है, कभी मंदिर पर आया करो। कितना खुश है। बाबा गो। हाँ। ई के छियै गो? ये हमारे बेबी डार्लिंग है, तो हमरा काम में ध्यान दो। ई तो तोहर पोतिए जो का। ऐ! औकात में रहो, औकात में। नाम ही इतना है, अपना रुतबा ही इधर है इतना। हाँ, सब बात तो ही है। छोड़ो। तुम जो हो, तुम्हें डार्लिंग हो। हाँ, क्या सही बात। क्या गाल गुलगुला रहा है, अच्छा लग रहा है ना? बहुत मेरे अच्छा। साथ आके बहुत अच्छा लगा। मेरे साथ रहोगी, रानी बना के रखूंगा। सही में? पटरानी बना के रखूंगा। हाँ। हाँ, लेकिन तुम मुझे देती रहो। क्या देते रहे? मतलब भाव। ओ। तुमको क्या लगा? वो तो हम आपको दे ही रहे हैं। अच्छा रामलाल, इसको हाँ, कौन मालिक। खोलेगा? लिअ लिअ। अच्छा ठीक है, इसको खोल, कौन ए, खोलेगा? रामलाल! खोलो जल्दी। ए रामलाल, कैसा कैसा वेटर रखता है भाई। अरे ये कौन खोलेगा? टीवी वाला बाबा गो। ये अच्छा। कौन खोलेगा? प्रवचन में कहियो काल आया कर बच्चा। अरे बाप रे बाप, बाबा गो। ओहिमे हाँ। कौन डालेगा, कौन डालेगा? हम डालेगा। बड़ा कोढ़िया तू रखने छे बौआ, नहीं अबो तोरा में आइ दिन से। नहीं नहीं, एना नहीं कहू बाबा। बाबा। हाँ। बाप रे, होटल धन धन भए गेलै बाबा। अरे हम आबै छी तऽ धन धन सब कुछ होइ छै। बाबा गो, एकरा के बरिस भेलै यौ? तोरा कोन मतलब रे? ई छै 16 बरिस के कांच के चिल्ली। आ तू 75 बरिस के छी, ई लगै छौ तोहर अथिये जकाँ के बाबा। औकात में रह तू। ए रामलाल, माने कस्टमर से एनाहिते गप करे के है? की बाजै छै? डार्लिंग ओनाहिते छै ओ। अरे बाप रे बाप, लगाओ लगाओ। वे टीवी वाला बाबा गो। प्रवचन में आया कर, कहियो काल प्रवचन में आबै। यौ मारू ना। अच्छा धराउ ना है। अरे बाप रे बाप, और कुछ है बाबा? हमें लगा देता है बाबा हम। रामलाल, ये बाबा के कुछो नहीं कमी के होना है। नहीं देखो, हम यहाँ काउंटर पे जा। लियो। जाओ। अरे कैसा लाइटर है भाई, काम नहीं करता है। डार्लिंग तुम चिंता मत करो, तुम्हारा पिया पिया है यहाँ। हाँ हाँ। ओकरा से तऽ धऽ लेलकै। हाँ, धो लेलकै तऽ वेटर है, काम यहाँ करता है तऽ धो और लेलकै। नाश्ता खाइए ना। आ, खाइ छी, खाइ छी। अरे वो लिअ ना। अच्छा लाओ, अहाँ अपने मुँह से पिया दिअ ना हमरा। कते बाबा! सुंदर लगे छै। माछ मछली भी चाहिए। अरे भाई जल्दी लाओ जल्दी, हमरा लेट भऽ रहल छै, जल्दी लाओ, दोसर ठाम जेबाक लिअ छै। ने, लिअ ने। लाओ। बाबा रे, एकटा सेल्फी खींचबै बाबा। बाद में प्रवचन में आया कर, एकरा प्रवचन में। संगे सेल्फी। आय हट डार्लिंग। हाँ। अहाँ चिंता नहि करू, ठीक हम छै। जहन छी ठीक छी। अरे बाप रे बाप। भाग ए, ई वेटर बदमाश छी। अरे लिअ ने। अच्छा चेस करू डार्लिंग। हाँ। चेस करू, चेस। चेस करू? हाँ करू। ठीक छै, ठीक छै। हम अहाँके पिया दै छी, अहाँ हमरा पिया दे। अरे बाप रे, ला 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 ला। बाबा हमरा पिया दै छियै गो। अरे बाप रे बाप। हेलो my darling. कते नीक छी अहाँ यौ। बाबा गो। अहाँ हमरा गोदी में बैठू ना। लिअ ने यौ। ए रामलाल, तू काम चोर छी हैं? उ के लाबि देतै, हम लाबियै हैं? बाबा के कोनो चीज के कमी नहीं करने छलियै आबे रहा। हम कहलियै बाबा वैष्णव छै। ए, बाबा औकात को- में रह, औकात में, अपन औकात में रह तू। ई लिअ ने। अहूँ लिअ ना, मारू। अरे बाप रे बाप। हमरा मुंह में धुआं फेंकू ना। ओ क्या गप कहै छै हो। बाबा गो, प्रवचन में कहैत रहे छी काम क्रोध मद लोभ सिपाही, आ ई काम क्रोध दारू शराब गजा भांग सब दै छी गो, कोन प्रकार के बाबा छी गो? ए, प्रवचने से काम चलते हमर, ई हमर पार्ट टाइम छियै। ए पार्ट टाइम? हाँ। बाबो के होइ छै पार्ट टाइम? सबके होइ छै पार्ट टाइम। हाँ, लिअ दरे ने। दुनिया। गाड़ी। हाँ। आप करू ना, खाओ ना। अरे वाह, अरे बाबू का अरे अरे बाबा को जीते जीते मुर्गा खाइ छी आ लोक के कहैत रहै छी वैष्णव हो। औकात में रह तू। प्रवचन में जे हम कहै छै सब ओनहर रहै छै प्रवचन में, ई हमर पार्ट टाइम छियौ। ए कहनाइ आ करनाइ में फरक रहै छै। हाँ, जे हम कहै छौ से करै, जे हम करै छौ से नहि करै, बुझले कि नहि? बड़ी आदर्श बात बाबा जी को। हाँ छियै तऽ हमर डाली पियो। बाबा को एकर फरंगा ले गेलो सिगरेट में गो। हमरे ले छै ई। आ जा रे प्रेम बाबा गो, आ ई जे छै से दीक्षा लेने छो कि नहि लेने छो? की बात करै छी तू? हाँ की बात करै छी तू? बकवास बात करै छी तू हमरा ले। हमर ई प्रियासी छियै, प्रियाजन छियै, डार्लिंग छियै। बाबो के कहाँ डार्लिंग देले यौ? अरे भाई बाबा तऽ छियै। ए रामलाल, ई के लाबि के देतै? हम तोरा इएह लागी लागी रखने छलियै, रखने अरे छलियै। बाबा को एतऽ तलिक पहुँच गेल छी तू। हमर डार्लिंग पियै छियै। डार्लिंग डार्लिंग ओकरा जे जे घटतै से से दैले। ए बोला औकात में रहने के लिए। सटल आता है, जे सटल जे आता है। ये बहुत घटतै बोल से रहा से है। लाबि के। और हमरा तऽ मन 66 65 करे जे देख कऽ बाबा को ई जेना नहि लगै छौ हमरा लाइक के छौ। क्या बोल रहा है ये? हमरा लायक के है तब ने हमरा संगे है। डार्लिंग तुम कनी चिंता ये- मत करो। बाबा को कनी एज नहीं मिले छौ, दाढ़ी या एज हमर भी केहन चिकना लगै छै। तुम भागोगे क्या? हम ऐ तुम्हारा होटल खरीद लेंगे रे हम। क्या क्या बोलता है ये होटल का? काम हटाओ। करे छी डुप्लीकेट तऽ होटल खरीदबही ना। बाबा के काम यह छै। डार्लिंग। ए बाबा, डार्लिंग वाला बाबा, लोग का प्रवचन में कह रहा है खराब काम मत करना, वैष्णव हो जाना, दया करना जीव पर। आ ई जीते जीते मुर्गा खाइ छौ, ई दारू पिए छौ, यह छै बाबा के काम। आ ई 16 बरस के छोड़ी ला के घूरे छौ, यह छै काम। तोरा की होइ छौ? तोरा की होइ छौ? तोरा होइ छौ? तोरा तऽ बाबा के नाम पर कलंक छी। बहुत बोल रहा है ये। मुँह सम्हारि के बाज। बहुत वाली जींस पैंट आ भेज पिन लेना छी तऽ बहुते बुझै छी। दे बाबा सब संग रम खेलिया कर लिया छी। मुँह सम्हारि के बाज। मुँह सम्हारि के कहि बाज। देलियौ। एहने एहने बाबा जे छै ने मुक्का के मारि खाइ छै। की कहऽ चाहै छै की? बाबा के काम छै ई सबाब आ कबाब। आँय क्या बोल रहा है? क्या बोल रहा है? तुम्हारे हक में ठीक कर रहा है। एकरा संगे तू कथी लियाल छी के? डार्लिंग। डार्लिंग है मेरा। डार्लिंग है। बाबा कहीं डार्लिंग भेलै या? हाँ, चलो यहाँ से। आय चलो। दुकान वाला रे, तू कहता छै त या। ए दुकान वाला रे, सुपर हाँ, माल कह दे। हाँ बाबा। तोहर दुकान बंद करा देबो हम। नहीं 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 बाबा, नहीं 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 कर। ई वेटर के कही अपन औकात में रहते, हम दुकान बंद ए, करबो। तू अपना औकात में छी ये लोग तोरा। ए, राम राम। ए सर, ठीके कहै छै। एने एने बाबा के चक्कर में अपन धन संपत्ति सब लुटा दै छै लोग। नहीं बाबा, ए, नहीं बाबा, डुप्लीकेट नहीं। बाबा। ए, तोहर हम खुनते फोन करता। नहीं बाबा, नहीं। नहीं, छोड़े तू। नहीं बाबा, नहीं बाबा, नहीं बाबा। तुम्हारा इतना औकात हो गया से नहीं तू बाबा, नहीं। वेटर का औकात में रखो। ए, वेटर। ओ चल। हाँ। हेलो। छोड़ देबो तोहर हम थिएटर। आग लगा दो इस होटल में। पागल कहीं ए, का। वेटर। क्यों चिल्ला रहा है उस समय? पागल सीगे। ए, बकले आपके रहना है कि नहीं रहना है? डार्लिंग चलो। सर सुनिए। रे। ऐसे ऐसे बाबा नहीं नहीं। आदमी को भरम रे, छोड़ता है। तोहर नहीं बाबा, नहीं, बंद नहीं। करा देलू। नहीं बाबा, हमने चुना ललो। चलो नहीं बाबा। डार्लिंग। बंद करा दिए। साझो बंद कर। आ कल से तोहर गुरुद्वार ने बंद करा देलियो त फेर कथी ला डुप्लीकेट बाबा। 16 बरस के हाफ पैंट छोड़ी सब लाके घूर रहे छे बाबा छियै। ए वेटर। ए वेटर, ऐसे ऐसे ग्राहक क्या नहीं कर चाहिए। दिया है अब? चला गया ना। ले लो हाँ बाबा, नहीं तो प्रवचन में खा देत रहे। ये पैसा के कौन तिरेगा? आपसे काटेगा। अब बाबा का बाप तिरेगा। नहीं नहीं, आपसे गिरेगा। चलो। छोड़ दो, कहाँ से चल आबै छै बाबा संग खुशी आ जाइ छै। नमस्कार दर्शक वृंद, मिथिला के नंबर 1 चैनल चंदन मिश्रा चैनल, जे मैथिली कॉमेडी का अपने सबके समक्ष, अपने सबके घर घर, अपने सबके मोबाइल में जे इंटरटेनमेंट कराबैया, जे अपने सबका रामलाल कॉमेडी के मार्फत अपने सबके जे खुश करैया, अपने सबके समाज में विभिन्न घटित घटना पर आधारित जे व्यंग्य प्रहार करके कॉमेडी बना कऽ सबसँ पहिल आदमी छी उ चंदन मिश्रा चैनल, जे अपने सबका आय मैथिली कॉमेडी का घर घर में पुंगा देने यऽ। अपने सबका नीक लागा तऽ सब्सक्राइब करू चैनल के, लाइक करू आ कमेंटो करू आ शेयर करू। नीक छै तऽ नीक, बेजा छै तऽ बेजा कहि कऽ अपने सब लिखै ला, कमेंट करै ला नहि भूलियौ। आ रामलाल के कॉमेडी अपने सबका नीक कॉमेडी, ओरिजिनल कॉमेडी अपने का चंदन मिश्रा चैनल पे भेटते। तैं विनम्र अनुरोध, अपने सब लाइक शेयर कमेंट जरूर करी। प्रणाम।